मेघ धनुषैया परैया पनिया ना। अहाँ सब कमेंट में लिखू एकरा डाइट कराबे के चाही कि नहीं चाही। 4-5 दिन से मतलब लगातार पानी पड़ते के पड़ते पड़ते के पड़ते पड़ते के पड़ते है। Hello guys, good morning, welcome to my blog Ishika Maithili blog. जय सियाराम सम्पूर्ण गोटे के, केना छी अहाँ सब? आशा करै छी ठीके हेबै। और आइ ब्लॉग है रोपनी गीत के, रोपनी गीत के शूटिंग भऽ रहल है। मतलब 4-5 दिन से मतलब लगातार पानी पड़ते के पड़ते पड़ते के पड़ते पड़ते के पड़ते है से हमरा सबके न शूटिंग करो होइ है, न गीत के शूटिंग, न कॉमेडी के शूटिंग, न सीरियल के शूटिंग, कुछ के शूटिंग ही करो नहीं होइ छलै। तऽ आइ भोरे से एकदम पानी पड़लै, लेकिन अखन 1 घंटा पहिले एकदम उबेर केलकै। तऽ हम फोन केलियै अरुणके हाली हाली, अरुण उबेर केलकै, शूटिंग कर चल। तब कहलकै आ जल्दी आ जल्दी आ। तऽ कहलकै रोपनी गीतके पहिले शूटिंग कर ले, कऽ लै छी, नहि तऽ रोपनीके सीजन चलि जेतै तऽ गीत देला नहि देला कोनो फायदा नहि हइ। तऽ ई ब्लॉग जखन देखबै तखन ई गीत अरुण विजया ऑफिशियल चैनलपर, यूट्यूब चैनलपर रिलीज भऽ गेल रहतै। तऽ केहन लागलै अहाँ सबके गीत सेहो हमरा ई ब्लॉगके कमेंटमे मेंशन करब कि हमरा एहन लागलै ओहन लागलै। आओर हमसब पूरा कोशिश केने छी एहि बाजी फेनो नया फ्लेवर दिअके। पोरका जे छलै कथी कहै हइ ओहो गीत नया फ्लेवर देने छलियै, अहाँ सब बहुत बढ़िआँ व्यू देलियै ओहूमे। आओर अहू बाजी बहुत नया एकदम लोक धुन एकदम लोक फ्लेवर दिअके कोशिश केने छी। आशा करै छी कि अहू बेर मतलब अहाँ सबके ठीक लागतै। आओर बाय द वे ई हमर लुक है, सब गोटा छोट छोट साड़ी लगेने छी छोट छोट कऽ कऽ, आओर हमर ई लुक है गाइज। पोरका रोपनीके गीत शूटिंग करै छलियै तऽ हमर पेटमे बौआ छलै, दीभा छलै एकदम। आओर एहि बाजी तऽ दीभा बाहर है, दीभाके रूममे अभी जस्ट पिया कऽ खिया कऽ सब किछु कऽ कऽ सुता कऽ अयलियै। आओर अखन आब जा रहल छी शूटिंग करऽ, आब कनि देरमे शूटिंग शुरू हेतै। सब गोटा तैयार भेलै, देखियौ। सबसँ पहिले ई बुढ़बाके देखियौ, सिक्स पैक देखने छी रौ, गोल गंजी पहिरबी। ई सिक्स पैक तऽ माउस के बुझाइ हो, एप्स तऽ नहि बुझाइ, ई तऽ माउस बुझाइ रौ। आँय गाइज, एकरा डाइट करा रहल छी अखन। अहाँ सब कमेंट में लिखू एकरा डाइट कराबे के चाही कि नहीं चाही। बहुते मोटा गेलै गाइज। गाइज हम तऽ बुझली कि हम प्रेग्नेंट छलियै, बौआ भेलै तब प्रसूतिमे मोटा गेलै, ई कथी लए मोटेलै? आँय, एकर न बौआ भेलै न प्रसूति न कुछो न ऑपरेशन भेलै, तब केला ई मोटेलै? खाना खाइ छलियै तेल जते जते के खाइ है हन तऽ कालीन जकाँ एकदम राक्षस जकाँ। एकरा खाना कम करबै छी नहि तऽ ई जल्दी बुढ़ा जेतै, नहि तऽ बुझलिही खाना कम कर। अहाँ सब कमेंट में कहू हम सही करै छी कि गलत करै छी। हेल्थो देखऽ पड़ी है गाइज, अभी जवाने है, बूढ़ नहीं भेल है से सब चीज छोड़ि छाड़ि के एकदम हेल्थ के नहीं देखते आ खाना एते एते खेते आ मोटेते पसरि जेतै सीधा। एक तऽ छोट हेबे आ पसरि जेतै आरो। देखियौ आँय कथी भेलो? आँय देह पसरि जेतौ कहलियौ, कथी पसरि जेतौ? हमरा डर लागि गेल। तोरा कथी ला डर भऽ गेलो? आँय हम कहै छी कथी हो बा हो बा कथी पसरै? इहो एकटा नमूने है कथी कहै छै। चलू कौन कौन तैयारी हुआ, इधर ये तैयारी हुआ, उधर वो तैयारी हुआ। गाइस देखो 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 ये मनसा मरलहिया को इतना खाती है पर मोटाती कभी नहीं। दिन में 7 बाजी खाती है, कहाँ जाता है इसका खाना किसी को खबर ही नहीं। शंख पिलुआ सब नहीं टाटी पर केना ही चढ़ल। ये खाती नहीं फिर भी मोटाती है, पता नहीं कहाँ से लाती है। लगता है इसका खाना ये चुपचाप चुराती है, इसीलिए तो मोटाती है। कतौ शंख पिलुआ कतौ कहे तऽ ओकरा जिए के अधिकार नहीं है। आँय टाटी पर चढ़ि गेल तऽ कथी भऽ गेलै टाटी पर तोरा कथी होइ? देखी शंख पिलुआ है ई देखाबा लेके। हाँ तऽ ओकरा जिए के अधिकार नहीं है की परमित? हाँ ना बोल जय सियाराम। जय सियाराम। हो गोल गंजी लाब हो। हाँ गोल गंजी लाब हो। एकटा ओतऽ है गाइज कोना में नुकाई है, देखियो एकटा आता है बाहुबली। हाँ कौन है वो, कौन है, कहाँ से वो आया, पानी का बोतल जिसने उठाया। देखियो एकटा नंगटीनी के छम चिकनी के। रेडी खूब से मेकअप थपली। ऐ? कम नहीं के लिए। चल छट्टी चल चल, बिना बजले जाय दियो ना। ई नहीं छलै, एना एना वाला छलै। एट एट मेरे पति का डांस। एट आ आहा, एट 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 लचक ले लचक ले। एट हमे स्टूडियो नहीं देखने छी गाइज सबके। गाइज ई हमरा सबके स्टूडियो है गाइज, देखियो सेट के अंदर में सेट, इमेजिन कर सकै छी। एतऽ गीत संगीत बने है, हम सब गीत संगीत से दूर नहीं रहे छी गाइज, हम सब एकदम नजदीक रहे छी गीत संगीत से। और एकटा के देखियो, हाय कलकतिया वाली, हाय, कैसी हो? बहुत अच्छी हूँ, धान रोपने जैसा। धान, ओ धान रोपने जा रही हो? हाँ। तुम्हारा बुढ़वा कहाँ है? हमारा बुढ़वा कहाँ गया, कहाँ गया? हाँ। हमको देख करके डरा जाता है। तुम्हारा बुढ़वा खाली बौरवे करता है। हाँ, ये इतना डरा है, हमको देख के डरा जाता है। तो बौर जाता है ना, भाग जाता है। गाइस कलकतिया बाली के घर वाला भाग गेल, ब्रेकिंग न्यूज। कहियो नहीं ठीक है, कहियो नहीं ठीक है कलकतिया वाली के घर वाला। गाइस नहीं नचबा ना। सुने सुन, हम सबके थोपड़ा देखेंगे। लाइन में लाइन में लाग दो सबको लाइन में। चांदी के सिकरी रहते ऐसा मानी चाहिए मेरा आई चांदी जकर नहीं बुझाई छै। भारी है लेकिन मानी देखिए एक एहने ग्रुप में लेते हैं। हां कहां देखा तो फ्रेम में देखी तो दीपक करो। हां ठीक है, आ खा लो रेडी। हां रोल रोल एक्शन। आ बस भगल जाते रुक जा, लो अगले का मात्र रहते हैं लेके। हां आते दीपक रोल नहीं तखन गाय। हाँ ना दुर्गा ढाका कथी कहिए ले, कथी करे जाइ छी तू सब? धान रोपा जाइ छी। धान रोपा? अगला साल वाला धान के रोपने वाला गीत गोता। अगला साल वाला? हाँ हाँ, अब मैं अब बादल लगैया मेघ धान करिया परैया पनिया ना, अरे सजना हमार हम जाइ छी घर, हम रोपब नै धनमा ना। के गोरी के रोप बजे नाई धनमा के ना गुजारा चलत उगे। अहू अहू बाजी के रोपने के गीत धासो है गाइस। बेल दीपक ला रेडी रेडी कोई रही बादल लगैया तो बादल नहीं रहे। आए चल हम एक बढ़िया आदमी है, तुरंत साथे लड़ा सी रोल कर मिला ले। वही दुआरे सार लिखल, कोई में बादल लगैया तो बादले नहीं लिखल। आई बेर से रोड कर छोट छोट रोरी गरैया I'm active, active. हमसे रोपल न जाइया, बहुते गरई गिट्टी सब गाय। पूरा गर्दन दुखा गेल। काका के बेटिया रे बेटिया। गाइस इन शॉर्ट सीन सब कटा गेलै, खेत के धान वाला रोपनी रोप जाइ छलै से वाला। है वो आब डांस वाला सब कनी रोप वाला से सब दिए जाइ छी, लेकिन मौसम बहुत खराब है, समझ में नहीं अभी है कथी भऽ रहल है। भगवान चाहे कि हम सब गीत नहीं करी, लेकिन हम सब कहिए के छोड़बै, करे के छोड़बै, हार नहीं मानऽ के, छोड़े के नहीं, करबे करबै गाइस। बाबा हो सब कराइले। सब कराइले बढ़िया। सब पापा ए मस्ती है। ओकरा थोड़ी बच्चा के दूध पियाबो के, दूध त हमरा पियाबो के। अपन बच्चे के करब, ठीक? बुझलियै? बैठ के करब। रोपनी करई सब ले ना छाई। हां जान संजय भैया देखियो कते हिले, देखो ना रुके कते। आहे बनिहारी रोपनी करई छाई। बिरहत खेत में तीन बिररिया बिछन उखर मोर सैया। बिरहत खेत में तीन बिररिया बिछन उखर मोर सैया। कसहिया गिरहतवा खेत में। नरेश बिरार आ बिरार वो कोई मेरे लगा ना। हां वाह बिरार है बे वही में। वाइट वाइट ले बिल्कुल थोड़ा वाइट ले। जल खैला छै रोटी और तरकारी। जल खैला छै रोटी और तरकारी। प्याज जे छूटी जेतै मिरचाई जे छूटी जेतै सुनते आएगा। सब कराई। टांग दुखा गेलो गाइस। डीओपी व्यवस्था किया जाए। ओके साथी सब, तो इहे छलै हमर धान रोपनी गीत के ब्लॉग। केहन लागल हमरा कमेंट में जरूर कहब। नीक लागल तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर देब चैनल के इशिका मैथिली ब्लॉग के। और गीत देखे के है तो अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर जाकर जरूर देखब। Thank you so much for watching my blog. Love you, bye.